पटना से चल के आयल सामने आ गए। बिहार सरकार का माननीय उप मुख्यमंत्री और भारतीय जनता पार्टी का प्रदेश का अध्यक्ष भाई सम्राट चौधरी जी, लाइट चल रहा है। हमर सबके झंझारपुर का लोकप्रिय सांसद आ दोबारा जे नामांकन कले था भाई रामप्रीत मंडल जी, मंच पर बैसल छथि सुनील कुमार जी जे बिहार सरकार के शिक्षा मंत्री छथि, मदन सहनी जी जे झंझारपुर के चुनाव प्रभारी सेहो छथि, माननीय मंत्री छथि दरभंगा जिला से, भाई नीतीश मिश्रा जी जे माननीय मंत्री छथि आ झंझारपुर के हमरो विधायक वएह छथि, हमहूँ वोटर हुनके छियै झंझारपुर में, माननीय मंत्री शीला मंडल जी जे फुलपरास से सरकार विधायक छथि, भाई जीवेश मिश्रा जी जे पूर्व मंत्री और विधायक छथि जाले से, श्रीमान अशोक यादव जी जे माननीय सांसद छथि मधुबनी से, श्री सुधांशु शेखर जी जे माननीय विधायक छथि हरलाखी से, श्री हरिभूषण ठाकुर बच्चन जी जे बिस्फी के माननीय विधायक छथि, भाई घनश्याम ठाकुर जी जे एमएलसी छथि, विधान परिषद के सदस्य छथि, भाई रामप्रीत पासवान जी जे राजनगर के विधायक छथि आ पूर्व मंत्री छथि, श्री वीरेंद्र चौधरी जी जे पूर्व सांसद छथि झंझारपुर के, श्री दिलीप चौधरी जी जे पूर्व विधान पार्षद छथि, लक्ष्मेश्वर राय जी जे पूर्व मंत्री मंत्री छथि, हमर सबके जिला के अध्यक्ष भाई फूले भंडारी जी, श्री शंकर झा जी जे भाजपा के जिला अध्यक्ष छथि, जे हमर मंच संचालन कऽ रहल छथि झंझारपुर के जिला अध्यक्ष राघव जी, श्री अरुण शंकर प्रसाद जी जे माननीय विधायक छथि खजौली के, श्रीमती मीना कामत जी जे माननीय विधायक छथि बाबूबरही से, श्रीमती भारती मेहता जी जी जे प्रदेश अध्यक्ष छथि महिला प्रकोष्ठ का जनता दल यूनाइटेड का और विसूत्री के सदस्य छथि, श्री ललन मंडल जी उपाध्यक्ष छथि विसूत्री के, गोपाल मंडल जी हमर सबके जिला अध्यक्ष छथि दरभंगा के, जतेक और साथी मंच पर बैसल छियै, हम बस एक दूटा बात कहि कऽ अपने के बीच में, ई चुनाव छियै पार्लियामेंट, देश के चलेतै, देश के के प्रधानमंत्री हेतै, आ केओ प्रधानमंत्री हेतै तऽ सांसद से प्रधानमंत्री होइ छै। एक सीट नहि भेलै, आइयो लोक के याद हेतै, एक सीट नहि छलै तऽ अटल जी के सरकार चलि गेलै, याद है पुरान बात, एक एकटा सांसद से देश में सरकार बनै छै, एकटा सांसद से देश में प्रधानमंत्री बनै छै, हरेक सीट के महत्व छै। तैं हम सबके अपील करब जे चुनाव छियै, 7 तारीख के चुनाव होते तेसर फेज में झंझारपुर आ तीर छाप छै रामप्रीत मंडल जी के, तो हम आग्रह करब जो ओहि दिन सब मिलकर, कियाकि देश दुनिया के नजर देशे नहीं, काल्हि भारतीय जनता पार्टी के संकल्प पत्र निकललै। हमरा जे दू तीन टा चीज में बहुत बढ़िया लागल, जे बूढ़ लोग के जे सरकारी सुविधा छै हुनका घर तक पहुंचा देना, हुनका आब ब्लॉक थाना कतौ जाय के जरूरत नहीं छै, सरकारी अफसर 70 साल से जे ऊपर छथिन तिनका घरे में सारा सामान जाकर पहुंचा देते। ई संकल्प पत्र में लिखल छै। आप सोचियो, संकल्प पत्र में लिखल छै जे भाई 70 साल से ऊपर जे लोग छथि जे छथि तिनका 5 लाख रुपया हुनका स्वास्थ्य में कोनो दिक्कत हेतै तऽ हुनका इंश्योरेंस देल गेलै। 17% छै। 2034 में देश में ओलंपिक होगा, ये कहा है प्रधानमंत्री। देश भारत देश का तीसरा सबसे बड़ा अर्थव्यवस्था बनेगा। एखन जो हमर साथी कहैत रहे जहिया नीतीश कुमार जी के राजपाट भेटलनि, जीवेश जी कहैत रहे ताहि दिन 24,000 करोड़ बजट रहे बिहार, तनख्वाह देनाइ मुश्किल रहे। आ एखन बिहार सरकार के वित्त मंत्री के काज देखे छथि आदरणीय सम्राट चौधरी जी, 2,72,000 करोड़ का बजट बिहार सरकार के। अगर मास्टर के बहाली दर हेतै, नौकरी हेतै तऽ दरमाहा दै लए पाइ चाही ना। ताहि दुआरे एखन जे इकोनॉमी बढ़तै जब विश्व का देश का तेसर सबसँ पैघ इकोनॉमी भऽ जेतै, अर्थव्यवस्था भऽ जेतै भारत, तहन ने पैसा एतै। आ पैसा एतै तऽ रोजगार हेतै, रोजगार हेतै तऽ जेबीमे पाइ एतै, आ जेबीमे पाइ एतै तहन ने भाइ जाके स्कूल, कॉलेज, शिक्षा, स्वास्थ्य, नीक व्यवस्था हेतै। ओ काज प्रधानमंत्री जी कऽ रहल छथिन। तऽ हम तऽ एकटा आग्रह करब भाइ, हम झंझारपुर विधानसभाके हमहूँ वोटर छी, झंझारपुर लोकसभाके, आ हमरा आदरणीय मुख्यमंत्री जी नीतीश कुमार जी पार्लियामेंट पठा देलथि हँ राज्यसभा। एखने हम ओठ लऽ कऽ रहौं आइसँ 15-20 दिन पहिले शपथ लऽ कऽ, अगिला 6 साल हमहूँ पार्लियामेंटमे रहब। तऽ रामप्रीत मंडल जी से आ हिनका पीठ पर हमहूँ ठाढ़ रहबै जे झंझारपुरमे जे काज हेबाक हेतै, कतहु कमी बेसी हेतै तऽ ओ काज हिनका सबके हमहूँ पूरा करबै। एक वोटमे 2-2टा सांसद अहाँके भेट रहल छै। रामप्रीत मंडल जी आगू जे जीत के जेतै, आ हिनका पीठ पर हम ठाढ़ छियनि, जतऽ कमी बेसी हेतै ओ कमी बेसी हम सब पूरा करबै। हम इएह आग्रह करै लगलहुँ। काजके बात एखन चलते, भाषण चलते बहुत। हमरा जल संसाधन मंत्री बनेलथि माननीय मुख्यमंत्री जी, और कमला के हम सब जीर्णोद्धार कऽ देली। और कमला में जाके देखैत हेबै जे दुनू साइड जे काज भऽ रहल छै, जयनगर से लऽ कऽ कुशेश्वर स्थान तक 1000 करोड़ से बेसी के काज दुनू कमला के पूर्वी पश्चिमी तटबंध पर भऽ रहल छै। और 400 करोड़ से अरुण शंकर जी के जे क्षेत्र छै जयनगर, ओतऽ बराज बनि रहल छै। 1400 करोड़ के काज एहि कमला में भऽ रहल छै। ई काज नहि भेलै, एते पैघ काज एहि कमला में भऽ रहल छै। सिमरिया घाट, ई चर्चा एहि दुआरे करै छी, सब केओ कऽ रहल छियै जय श्री राम। सिमरिया धाम सबसँ पैघ आस्था के केंद्र छै मिथिला समाज के। केओ एहन परिवार नहि हेतै जकर जुड़ाव सिमरिया से नहि होइ। जीवन से मरण तक लोक सिमरिया के काज होइ छै। ओतहियो हमसब जे काज करा रहल छियै सिमरिया में, जे काज एक पार्ट के उद्घाटन भऽ गेलै हँ आ दोसर पार्ट के उद्घाटन जून तक काज पूरा भऽ जेतै, तऽ ओहो हर के पौड़ी जे छै हरिद्वार में, ओहिसँ बढ़िया सिमरिया घाट जून के बाद देखबै तऽ अहाँ चिन्हबो नहि करबै सिमरिया घाट इएह रहै, से काज भऽ रहल छै। तऽ हम तऽ इएह आग्रह करै लेलहुँ, एहिमे सबके नजरि छै झंझारपुर संसदीय क्षेत्र पर। 4 लाख पार छै सर एहिमे। 4 लाख पार तऽ कहबे केलथि हँ सांसद महोदय जे अबै वाला जे चुनाव छै ताहिमे झंझारपुरमे हमसब 6 में 5 विधायक छी। एकटा तऽ हमर लक्ष्मेश्वर राय जी कनि वोट से हारि गेलथि लौखा से। 6 में 5 विधायक और 2 मंत्री आ 1 राज्यसभा सांसद, 1 राज्यसभा सांसद, नीतीश मिश्रा जी मंत्री, शीला मंडल जी मंत्री। एते पावरफुल बुझा पड़ैए कोनो पार्लियामेंट क्षेत्र हेतै, तहन एते पावरफुल पार्लियामेंट क्षेत्र बनेने छथिन आदरणीय नरेंद्र मोदी जी आ मुख्यमंत्री जी। कतौ कमी नहि करबाक छै। आगू जे काज हेतै और देश में जहन सरकार बनतै, अंतिम बात कहि दै छी, नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में सरकार बनतै, अगिला 5 साल सबसँ महत्वपूर्ण छै बिहार के। हार या बार वाला समय छै, कियाकि एकटा बेस बिहार के बनि गेलै और अगर एकटा छलांग बिहार और लगेतै, देश के टॉप 10 राज्य आबि जेतै। केना संभव छै? डबल सरकार रहतै, केंद्र में नरेंद्र मोदी के सरकार और सरकार नीतीश जी के सरकार रहतै, एनडीए के सरकार रहतै, ई दुनू सरकार जे रहतै अगिला 5 साल बिहार बहुत ऊपर बढ़ि जेतै। एखन तऽ हमर शिक्षा मंत्री छथि, और तहन शिक्षक बहाली केना भेलै, आगू शिक्षक बहाली और कते हेतै और केना शिक्षा भऽ रहल छै। हम इएह आग्रह करब, रामप्रीत मंडल जी के जीतबै के मतलब भेलै ओ तऽ निमित्त छथिन। रामप्रीत मंडल मतलब कि नरेंद्र मोदी जी के प्रतिनिधि, नीतीश कुमार जी के प्रतिनिधि भेलै। हिनकर जीतै के मतलब नीतीश कुमार और नरेंद्र मोदी जी का हाथ उठाकर चले। हम सब निश्चित भऽ जाय कि फिर हाथ उठाकर कह दियौ रामप्रीत मंडल जी का अहाँ सब माला पहिरा दियौ। एक पैर रामप्रीत मंडल जी का माला हम की सम्राट जी एलखिन, हुनके से पहिरबा दै छियनि। सम्राट चौधरी जी स्पेशली, हिनकर बहुत कार्यक्रम रहे, एकर बादो हिनका अपन क्षेत्र में जेबाक छनि खगड़िया, बल्कि नहीं, रामप्रीत मंडल जी के लिए जब हम फोन करिए, ओ भाई, सेल्फी पटना से चल के उनके कार्यक्रम में चलूंगा और आगे भी जरूरत होगा या बाकी का आग्रह करब जीत। मोदी जिंदाबाद।